गाओ गाओ सखी मंगल गीत, विदेशी सैया घरे एथुन ना। हो गाओ गाओ सखी मंगल गीत, विदेशी सैया घरे एथुन ना। सैया जी मंगिया में सेनुरा सजेथिन, विदेशी सैया आई घरे हमर एथिन। हो गाओ गाओ सखी मंगल गीत, विदेशी सैया घरे एथुन ना। हजूर ते प्रेम से दोनों के प्रीत, विदेशी सैया घरे एथुन ना। के दाई के दाई, है 5 साल के बाद वो अपने आबि रहल छथिन, हमरा तो खुशी से मन झूमि रहल यऽ, झूमि रहल यऽ। और दूसरी तरफ तो हमरा लाज से हम लागि रहल यऽ कि 5 साल के बाद अपने अयथिन तऽ केना के हुनका से अपने हम नजर मिलेबै, केना के नजर मिलेबै। और वैसे भी कितना हुनका फोन के लिए, कते हुनका फोन करै छली कि आबि जाओ, पावन में आउ जाओ, छठि में आउ, दिवाली में आउ, दशहरा में आउ, पर नहि किनको हमर बाते नहि सुनै छलै, बाते नहि किनको सुनै छलै। सब परदेसी सब घर आबै छलखिन हँ, लेकिन हिनका कतबो कहै छलै तऽ कोनो फर्क नहि पड़ै छलै, कोनो फर्क नहि पड़ै छलै कि हँ हमर माय बाबूजी घरवाली हमर फोन करै है, जा रहल छी, नहि सुनै छलखिन। आइ जे आबै छथिन तऽ हमरा तऽ मन तऽ करे की करू नहि करू, अंगना घर नीपू, खाना पीना बना, आखिर की करू हम। गिदा गिदा अंगना घर तऽ निपा जेतै, लेकिन चूल्हा अखन तक नहि पजरले हन, बुझाता कखन गेलखिन हमर सास आ ससुर मतलब राशन लाबै ला, अखन तक कहाँ एलखिन हँ। नहीं तो भी घर में थोड़ी ना खाए के है जे केहनो मेहनो बना के खा पी लेबै। हमर सैया जी विदेश आबै छथुन तऽ हुनका लेल नीक नीक चीज बना के रखऽ पड़तै, थोड़ी एनी ओनी के चीज खा लेतै ओ, लेकिन नीक नीक चीज हम बनेबै तब न जे हमर सास ससुर आनि के देथिन नीक नीक सामान। पता नहीं कहाँ रहि गेलखिन दुनू प्राणी से नहि जानि कखनी हम की करबै, हमरा तऽ कुछो नहि फुराय है। कहाँ रहि गेलियै, कहाँ रहि गेलियै पूछैया हमरा से, आँय कोना हमरा दुनू प्राणी के खाय के ये जे कोटा वाला चाउर आ गहूम उठा के लऽ के चलि आउ। आँय हमर बेटा आबि रहल यऽ 5 साल पर विदेश, ओकरा लिए नहि गमकौआ चाउर लऽ देबै कीन के तऽ खेतै। मोटका चाउर तऽ ओनाहितो तो अनेरे पड़ल यऽ हमरा घर में, लेकिन ओ मोटका चाउर के भात कोना खियैये अपना बेटा के, आँय कोना खियैये। ताहि दुआरे सबटा सामान जोड़िया के लऽ जा रहल छी अपना बेटा ले, सबटा सामान जोड़िया के साग सब्जी सब लैये लेलहुँ, चाउर लैये लेलहुँ पतरका गमकौआ वाला, आँय तेल सा तेल सब लेलही, मर मसाला सब। हाँ, ये ले लिए, अपना घर तऽ सब कुछ लए लेने, चलू ना। पापड़ के पैकेट ले ले। पापड़ की करबै? बुझ ये के दालि भात तरकारी तरुआ पर दू गो पापड़ उल्टा देतै, चरौरी उल्टा देतै, आ तब जे हमर बेटा खेतै तब ने नाम लेतै गे। हाँ, जे हमर घरे कोनो पाहुन आबै छै जे पापड़ आ चरौरी बनतै, हमर बेटा आबै छै। लोक सबके से बेटा के देखे चलू बाहर परदेश से घर आबे गाँव तऽ हमरा आँखि से लोर गिरैत रहै छै जे काश हमरो बेटा अइते परदेश से गाँव अपन। आइ देखी भगवान के महिमा जे ओकरा माथा घुमलै आ ओ अपन बेटा घर आबि रहल छौ। आयो हाँ अपन बेटा कोनो पाहुन छै जे नीके नुकुत खेतै? जे पाहुने भेलै ना, एक परदेसी जब अपना गाँव आबै छै तऽ पाहुने के दर्जा ओकरा देल जाइ छै, पाहुने के दर्जा। आ पाहुन से कम भेलै अपन बेटा, जिंदगी भरि रहै एखन बाहर परदेश में, 5 साल के बाद आबै है अपन गाँव। आँय तऽ पाहुन नहि भेलै तऽ के भेलै? देखी साइड भऽ के चलना गे, साइड भऽ के चलना। I miss you, though you've been in my life for 2 days. But those days were the closest to a dream I could ever get. Was it all? Was it all? I can't भैया। forget your eyes fixing my hopelessness. Now you're far ओ डरवा भैया, रुका ना हो, रुका ना हो। बाप रे बाप, तू विदेश जाके कितने बदल गेला हो। तेलिया लेटा है, लोग आगे रखे तू पीछे रखे छा, हैं? हमरा तो चिल्ला है, हम मंगरुआ मंगरुआ तोर साथी, तू भैंसी लऽ के जा चला, हम बकरी लऽ के जा चले, जाने छा हमर बकरी सब कते हेबे। आहा, मोच कते अच्छा हो, बाप रे बाप। क्या करती तुम, क्या करती? भैया बैगन गिरला तोर हो। नो बैगन, नो बैगन, दिस is a काकरी। तब दऽ दह ना, हमर खेतै बकरी। इडियट, नॉनसेंस, फास्टर। अभी मैं कुछ नहीं बोलती, तुम घर पर मिलती, बुझी? घर पर तो मिलती। जा। तोरी के ई भैंसी छोड़ छाड़ के विदेश जहिया से चलि गेलै, कते रंग रूप बदलि गेलै एकर। साला हमहूँ बकरी बेच के विदेश चलि जेबै कर। जाइ छी, आबे तोरा घर। हम तैयाराती उताराबै हो विदेशिया बेटा के, हम तैयाराती उताराबै हो विदेशिया बेटा के। हम त तरुआ खुएबै ना विदेशिया सैया के, हाँ हम त पापड़ खुएबै ना विदेशिया सैया के। तरुआ खुएबै, पापड़ खुएबै, आ लग में बैठ कऽ बेना डोलेबै विदेशिया सैया के। हम तैयाराती उताराबै हो विदेशिया बेटा के, हम तैयाराती उताराबै हो विदेशिया बेटा के। ला ला ला, माला पर माला पहिराबै दे। हाँ। हाय डैड, हाय मॉम। बुझब, माय बाप के लोग पैर छू के आशीर्वाद लै है कन तऽ हाय डैड हाय मॉम कहै है कन। बाबू ठीके कहै छथुन बौआ। हाँ। माय बाप के लोग पैर छू के आशीर्वाद लै छै, कखनो हाय फाय नहि रहै छै। ओ मॉम, ओ डैड, विदेशों में इसी तरह से लोग करते हैं। बौआ, ई विदेश नहि छै से मॉम आ डैड कहै छह। आँय, ई अपन गाँव छै। गाँव गाँवमे बाबूजी कहल जाइ छै आ माय कहै छै, बुझली कि नहि? आ पैर छू के लोक आशीर्वाद लै छै। यस यस, बाबूजी गोर लागती। आए भाई। मम्मी जी गोर खुशी रह, लागती। खुशी रह। नीके खुशी रह, रह। नीके रह। अने ता फर फूल आ देखा के तोरा आबै के खुशी में कनिया देखा कते रंग के तरुआ सब छानै हकन। देखा देखे चा बेचारी भोर से उठलै, अंगना घर निपलका तोरा दुआरे से हमर घर वाला आबैया, अंगना घर निपल रहतै, तरुआ सब छानल रहतै तऽ हमर घर वाला दू चारि गो खायत। कनिया, हाँ। जल्दी खाना पीना लगा दी। निकाल लगा दियन खाना। हाँ, ला। अच्छा ठीक छै, निकालि दै छी हम तुरंते। बस दालि भात तरकारी सबटा बनि गेलै, पापड़ तिलौरी हम सेहो छानि लेलियै। हाँ हाँ, ला लाओ लाओ। ओ डैडी, मैं अभी खाना नहीं खाती, अभी तो वाटर पीती मैं, वाटर वाटर। बौआ, टमाटर के तो बाते नहीं पूछा, टमाटर के बाते नहीं पूछा। तू तो चलि गेल हक विदेश, आ एहि बीच में टमाटर ततेक ने महगा भऽ गेल छलै, 200 रुपये किलो टमाटर आ 150 रुपये कच्चा का मिरचाइ। बुझी अब गरीब आदमी कतऽ से खेतै ओते महगा, ओते महगा टमाटर कतऽ से खेतै? तू यहाँ कह। ओ डैड, नो टमाटर, वाटर वाटर पीती में। सही तऽ बाबू कहै छौ, बहुत एते महंगा टमाटर छै तऽ कहाँ से आनि के देतौ तोरा खाइ लेल? ओ सिट, मैं पागल हो जाऊंगी, मैं पागल हो जाऊंगी। नो टमाटर, ओनली वाटर वाटर। बौआ देख, अब ओते जिक्र नहीं कर टमाटर के बारे में। तरुआ खाए के हौ, तरुआ खेबे? दियो दियो तरुआ दियो। आलू के तरुआ। हाँ ले, आलू के तरुआ खो, खो तू आलू के तरुआ खो, आ नहीं तो चरौरी आनि दियो। ओ डैड, ये क्या, ये क्या तुम खिला रही मुझे? क्या खिलाती, क्या पिलाती? अरे मैं तो वाटर मांगती अब ना, वाटर मांगती आपसे। हे भगवान, केना हम अपना बेटा के समझाइए, केना समझाइए? एते महगा टमाटर हम कतऽ से आनतियै? आँय, आ से देख, टमाटर टमाटर हमर बेटा घोसि रहल यऽ, टमाटर टमाटर घोसि वाटर रहल यऽ। वाटर वाटर। की भेलौ बौआ, की भेलौ? कहना। इसमें क्या रखती? हाँ, water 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 water. गे दैया, गे दैया, अखन तऽ कहलकै मर्दबा कि टमाटर खायब, आब बुझ केना के पानि पी गेलै। बुझ, हमरा तखन से कहि रहल लेकिन टमाटर टमाटर, आ अपने आप लऽ लेलकै पानि आ पी रहल है। बुझ तऽ बुझबे ने करै छलियै अपना सब जे पानि मांगै छियै। बौआ। हाँ। और टमाटर लेबही? वाटर पीती, प्यास बुझती। कनिया, कनिया। हाँ बाबूजी। आप बुझ गेलिए ना टमाटर मिस की होय है? हाँ, पानि। हाँ, याद रखने रहो, कखनो बौआ टमाटर मांगत सोझे धराक सन गिलास में पानि दऽ एबै। से तऽ बुझि गेलै, लेकिन केहन छै हिनकर बेटा, विदेश जाके कोन कोन भाषा सीख के आबि गेलखिन अपने। की करबै कनिया, की करबै, जेहन देश तेहन भेष पकड़े पड़े है। पकड़े गे मौगी। हाँ? टमाटर मिस पानि। हाँ, याद रखने रही है, कखनो बौआ मांगतो टमाटर तऽ पानि आनि के दीहे। अच्छा ठीक छै। बुझला कि नहीं? हाँ। जो ना थारी राख दे ना आप। ठीक छै रे। बौआ, बौआ कहलिया कि खा पी ले ना, खा पी ले, टेबुल हम आनै छै, अते हम लगा दै छी। ये एम्हर आउ ना। कथी एम्हर देखी? हैं, कथी देखी गे? न कासा बजेलो तऽ एनते करऽ लागै छै। की भेलो, की भेलो? कहलू की गे जब जुआन छला तब इशारा मारि के तू बोलबै छला तऽ हम कात में चलि आबै छलियै, आब बूढ़ ठेर भेलै, आब जे तू हमरा कात में बजै छै कनको शरम नहीं होय हौ? भगवान, ओ नहि कहै छी, सुनू ने। की कहै छै? कहै छी कि बौआ के देखियौ ने की सब अनलखिन हन बैग में, खोलि के कनि देखबै ने। ओ बैग इधर? हाँ। से तऽ सही बात कहला गे, सही बात कहला, देखै छी, देखै छी। वसी सी अजी फीसी अजी थीसी। हाँ बौआ, हाँ, देखी आकाश कते बुल्लू बुल्लू है नहीं गे? हाँ। बुल्लू बुल्लू है, बुल्लू बुल्लू है, बुल्लू बुल्लू है। गजर खसो, अत सिंगार पेर कऽ के बैसल छी से एको बेर तकबे नहि केले, आकाश बुल्लू बुल्लू होइ के। कोनो फायदा नहि सिंगार पेटार के हमर। हम कते छली शौख और मान से कि शौख सिंगार रख कऽ के रहै छी, घरवला आयत हमर तऽ हमरा देखत, हम ओकरा देखबै, ओ हमरा देखत, आ दुनू को एक दूसरे के देख कऽ शर्मेबै, लेकिन सब पर पानी फिर गेल। देखै छी हमर बेटा कथी सब आनलक विदेश सँ, देखै, देखै। टेढ़े टेढ़े टाए टेढ़े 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 टाए। गे दैया, गे दैया, ई कथी लऽ के मर्दबा हमरा लग बुझाता, ई बाबूजी केना उघारि कऽ देख रहल है। ई देखा, ई एक मिसिया के गंजी बुझाता, आय भरि जिंदगी फेरलू हम गंजी भरि बहुआ, आ ई एक मिसिया के गंजी हमरा लए लऽ के आयल, ओहो जाली वाला बुझा गे बुढ़िया गे, इधर गंजी इधर, तू तोरा हेतो तऽ तू पहर लिया। अखन बुढ़ारी में अखन हम पेरू। दुनू मिलके नौटंकी कर रहल है। पहर तू, हिलाबो। पहर। दुनू मिलके प्रचार करे छथिन ये, आँय केहन छथिन दुनू बुढ़ा बुढ़िया। गे दैया, के दैया, बुझता। देखिए और की सामान लके हमरा ला, और की सामान लके? हैं? ई बुझा, बुझा, आँय ई फुदना वाला एक मिसिया के पेंट लऽ के आयल हन, आँय बुझक तऽ हम कहै छलियै एकरा डोरिया एगो पेंट लऽ के अइते ताकि हम पहिरतौ, आँय आ एक मिसिया के फुदना वाला पेंट लऽ के आयल, ई पेरहब तऽ हमरा चसाइबे नहि करत काठ। के माय, के माय, ई बुढ़वा के समझ में कहिया आइते, कहिया आइते, हे भगवान। गा बुढ़िया गे, इहो धर, इहो धर, अगर तोरा हेतौ तऽ तू पहिरिहा। जवान में पहनने के पेरबे ने केला, हम अखन बुढ़ा पान पेरू केहन आदमी छी। लाबथु ना, लाबथु ना, छुपा के रखल नहि होइ छै, इहो नहि बुझे है, इहो नहि बुझे है, बात करिया। बाप रे बाप, सबके बीच में हम लगे पगला जब, पगला जब। देखो तऽ प्रचार करे है के प्रचार करे दुनू प्राणी मिलकर, आ ई मर्दवा केहन केहन एक बेर बजे है कि हमर कनिया लौने छियै, आँय बाप रे। रौ बौआ रौ, हमर गप्पे ने बुझै, गप्पे ने बुझै, ई अपने धुन में देखल है। रौ बौआ रौ, हमरा ला कुछ आनला हन तऽ ई काल्हि के दे ने अपने से। What is this? Ya di bonda sim urbok. Le bertai sim ram le pusko ni se roman roti sim boda kan sore se. बाबूजी, ई सब बात छोड़थु ना, छोड़थु, भरि दिन पर हिनका दुनू बाप बेटा के बातचीत करे ला। लेकिन कहले खाना पीना निकालि दिए हम। हाँ, खाना पीना निकालू, ई के आकर बकर बजैया, हमरा तऽ कुछ समझे में नहीं आबैया। हिनका तऽ समझ में नहीं आवे है। हमरा तऽ ई लगे कि हम मर्द बजरे केना कर रहबै, हम केना कर रहबै, ई बजै से बात हम बुझबे नहि करै छियै, बुझबे नहि करै छियै। बाप रे, देखै छी ईंटा, देखै छी, मन है कि हम अपने कपाट फोड़ि नहीं तऽ तोरा फोड़ि दी, तोरा फोड़ि दी। ओ डैड, मेरी बात तुमको नहीं समझ में आती तो मैं हिंदी बोलती। हाँ, हिंदी बोलती। ई टुटलो फुटलो हिंदी बाजबा तऽ हमसब समझ जायब, लेकिन ओ आरसी फारसी वाला जे भाषा बाजै छै ओ एको रत्ती नीक नहि लागैया। आँय नहि होय तो अपन गाँवके भाषा बाज, मैथिली। आँय आँय रौ, मैथिली भाषा एहन मिठास कोनो भाषा छै? कोनो भाषा छै रौ? गानामे नहि सुनै छी, अपन मातृभाषा मैथिली सब कियो बाजू यौ, चाहे रहू दिल्ली बम्बई या पंजाब कमाबू यौ। हमर कहै के तात्पर्य ई हो कि चाहे जतऽ भी रहै, दिल्ली बम्बई गुजरात लुधियाना, जतऽ दुनिया के कोनो कोना में रहै, अरे अपन मैथिली भाषा लोक बाजबाक चाही, बाजबाक चाही अपन मैथिली भाषा। ओके बाबूजी चिंता किया करे छथिन? ओके, नहीं, नहीं चिंता ओके। करथिन। कहावत में नहीं छै कि जैसन देश वैसन भेष, तो जेहन देश में रह गेलखिन ना खो- ओहन भाषा खो। सीख लेने छथुन। बेना ओ बेना डैडी। लाना, बेना लाना। ये क्या खिलाती आप, क्या खिलाती? ई भात, ई दालि, ई चरौरी, ई तरुआ, आ ई भेलो तिलकोर के तरुआ। खाओ। नो चरौरी नो फुलौरी, मैं तो चिकन खाती, चिकन। छी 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 चिकन रे बौआ रे, मुर्गा तुर्गा के आई घर में हम सब बनबैये नहि दै छियै, नहि बनबै दै छियै, किया तऽ देवी देवता के घर छै, आँय, भगवती पूजा से होइ छै, आ ओहि घर में हम मुर्गा तुर्गा कटबायब। ये कथी चिकन के पीछे अहाँ पड़ल छी? ओहो से नीक दालि भात है। खो बौआ, खो खो, झूठो में चिकन के पाछे पड़ल छ तू। आँय रौ, चिकन तिकन से तऽ बढ़िया छै अपना घर के खाना। देखी तऽ दालि गढ़ हो बनल, भात एते बढ़िया गमकौआ चाउर के बनेने कौ कनिया, आँय, तरुआ बनेने हो, तिलौरी बनेने हो, अब कथी बना देतौ तोरा कह। बौआ विदेश में तऽ रंग बिरंग के चीज खाइत हेबी, आ हियाँ तऽ इएह खाना छै, दालि भात सब्जी तरुआ पापड़ छै, तऽ तिलकोर के तरुआ बनौने छियै, बुझलही? ओ मॉम, विदेश में दाल नहीं खाती, भात नहीं खाती। अरे कथी खाइ छ खाइ तऽ? छली? आँय? ओतना जो है डॉगी लेग पीस खाती। बाप रे, छी छी। हाँ। छी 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 छी, यानी कि कुत्ता के मांस। बाप रे बाप, केहन बात बाजे ये कन्या। ये सबसे पहले गंगा जल लऽ कऽ एकरा शुद्ध करब, शुद्ध करब तभिए घर टपै देब। बाप रे बाप, बुझक तऽ, हे भगवान, ई की हम सुनि रहल छी? हमर बेटा कुत्ता के मांस खेलकै, कुत्ता के मांस। बाप रे, गे बुढ़िया गे। की? गे सबटा अशुद्ध भऽ गेलौ, अंगना घर सबटा अशुद्ध भऽ गेलौ। आँय गे, इहो सब खेनाइ भेलै? आँय? की जाने की सब खा के चलि एलै हँ, केना भगवती घर में पातर पड़तै नहि पड़तै, समझ से बाहर भेल छै हमर। उएह तऽ हमरो चिंता भऽ रहल यऽ। नहि हेतै ना गरचुन्नी बाबा से भड़कि जेतै घर में। तऽ सुनू ना। आँय। नहि हेतै तऽ सब कुछ तऽ काल्हिखन ना सिमरिया चलि जायब, कहाँ नहा सोना के आयब तऽ। हम जानै छलियै, जानै छलियै सबटा बात। विदेश में दूगो रुपैआ ई कमा लेतै, लेकिन संस्कार के ओनहिए बेच के चलि एतै, बेच के चलि एतै। आब बुझक तऽ कुत्ता के मांस खेतै, लेग पीस खेतै। आँय, ई सब अपना गाँव घर में खाए लोग सब खाए कोई, आ से हमर कपुत न रहा बेटा, ई उ खा के चलि आयत। ये को रहती संस्कार। डैडी, और क्या क्या खाती है आपको पता है? क्या? वहाँ सेटरिंग खाती, उसके बाद जो है बैटरिंग खाती, उसके बाद लेटरिंग खाती। बाप रे बाप, मन तो होइया बुढ़िया हम अपन कपारे फोड़ि ली, फोड़ि लू हम। केहन नहि करू ना। की करै छथिन ई? गे गे सुनली नहीं की कहलकै? लेटरिंग खाइ छै, मतलब कि गू खाए का नहीं के मतलब होता। तऽ से तऽ बुझाइ छी कौन कथी आ सब से खा गू खा के एलै सरवा, गू खा के एलै। बाप रे बाप, ई केना संस्कार एकरा एतै से नहि जानि, केना गाँव घरमे रहै छै लोक सब, ई केना सिखतै ई सब बात? आँय, केना सिखतै? और दालि भात तरुआ आनि दू? नो नो दाल नो भात। यौ कछी बौआ खा लेलकै, अहाँ खा लिअ ने कहीं उठिके। की खाओ, की खाओ, कपार खाओ। आँय, तेहन तेहन बात नहि छोड़ाके सुनै छी, हम तऽ गुम्मे भऽ जाइ छी। की खाना पीना नीक लागत? किछु नहि फुराइया, किछु नहि समझमे आबैया, की करू नहि करू। बाबूजी, माय सही कहै छथिन, इहो खाना खाए लेथुन ने, हिनकर बेटा तऽ खाए लेलखिन। अच्छा, हम खा लेबै, खा लेबै, अहाँ जाउ बौआके लऽ के, थाकल मारल हेतै बौआ, दूर दराज से एलै हन। जाउ अहाँ घर जाउ। जाउ ना, जाउ ना बौआ, जाउ। अहाँके साउस हमरा दऽ देत खाइ लए, जाउ। पता यऽ अहाँके एगो बात, इंसान के पास कते पाइ कौड़ी छै ओ कोइ नहि देखै छै, लेकिन ओकर संस्कार सब देखै छै। की सोच के अपना बेटा के विदेश भेजने छलहुँ कि ओतऽ जाके नीक संस्कार सीखतै, नीक बोलचाल सीखतै, से देखियौ ई तऽ साफे बदलि गेल, साफे बदलि गेल। किछु नहि समझमे आबैया, आब की करू नहि करू। कथी लए चिंता करै छी? हाँ, चिंता करे कोई जरूरी नहीं छे। गांव महल में रहते ना तो सब धीरे धीरे सीख जेतै, सब संस्कार बदल जेतै। चलो उठ के खाना खाओ, बुझलिए? चलो चलो। कि अहाँ कते निदर्दा बेदर्दा भऽ गेल छलहुँ जे 5 सालसँ घरवालीके छोड़ि कऽ, माँ बापके छोड़ि कऽ परदेशमे रहि रहल छली। किनको अहाँके घरके याद नहि आबै छल? किनको नहि? अरे हम तऽ कोना कोना के दिन कटै छी ने, केना केना के दिन कटै छली से कोई हमरा से पूछो। कियाकि सब कुछ मिलते हुए के बाद भी लगे छल कि हर खुशी हमरा से दूर यऽ। कखन तऽ कोई वजह ही नहीं देखे छलियै जे कि देख कऽ हम मुस्कुराओ। हमेशा कोनो कोनामे रहै छली पड़ल। अगर अहाँ जे साथ रहबै ना तऽ नमको रोटी खा कऽ हम रहि लेबै, नमको रोटी खा कऽ रहि लेबै ना। और अहाँ पास रहबै तऽ हमरा लगतै कि दुनिया के हर खुशी हमरा पास यऽ, हर खुशी। और वह हालत जब अहाँ नहीं रहै छी तऽ सब कुछ होते हुए भी लगे है कुछ नहीं है हमरा पास, कुछ नहीं। और आप जब एलिए ना तो फिर से छोड़ के नहीं जाब, नहीं जाब छोड़ के आप। चिंता मत करो, मैं मन में सोची है कि तुमको, मॉम को और डैड को सबको विदेश ले जाऊंगी। केहन बात अहाँ कर रहल छी, केहन बात? ई अपन घर दुआर गांव समाज के छोड़ कऽ और सात समुद्र पार जाए के बात करे छियै, ई नहीं भऽ सके है। और मनाइतो भी माय बाबूजी तो ई बात के लेल कभी नहीं राजी होथिन, कभी नहीं। कैसे नहीं राजी होगी, कैसे नहीं राजी होगी? अरे कब तक तुम जो है टूटी फूटी ये कचरे वाले घर में रहोगी? अरे मेरे साथ विदेश जाओगी ना तो बड़े बड़े फ्लैट में रहोगी तुम, बड़े बड़े फ्लैटों में। और कहती हो डैडी और मॉम की बात, तो उसको भी ले जाएंगे साथ में, उसको भी ले जाएंगे। इसीलिए कहते हैं कि तुम तैयारी में लग जाओ। कल का जो है टिकट है उसी में सब आदमी विदेश चली जाती। बाबूजी हमरा पता है कि हिनका दुनू कोई के बात खाइ कऽ हम विदेश जाय लए तैयार भऽ गेलियै, लेकिन की करू, हमरो मजबूरी यऽ। हिनका बिना हम 5 साल कोना कोना के गाँव में रहली, ओ तऽ हम ही जानै छी, हम ही जानै छियै। ताहि दुआरे बाबूजी अगर ई चाहै छथिन कि हम दुनू प्राणी साथ में अगर रहिए तो बस जाय के आदेश दे देथुन, जाय के आदेश दे देथुन। जाय के आदेश, जाय के आदेश के बारे में आप पूछे छी। अरे हमरा से की आदेश लेब अहाँ सब, की आदेश लेब? हम दुनू प्राणी समझाबैत समझाबैत थाकि गेलहुँ, लेकिन ई एकोटा बात हमर मोजर के लाग, एकोटा बात मोजर के लाग। बेटा की एहन चीज देख लेली विदेश में से गाँव घर के मोह माया त्याग के, बाप माय के मोह माया त्याग के अब विदेश में रह के सपना देखे जा। की एहन चीज है रे, की एहन चीज है? आय जे अपना गाँव घर में छे वो विदेश में मिलता, आय मिलता रे। लोग देश विदेश से कमा खटा के आबैया, गांव में घर द्वार बनबैया, जमीन जथा लैया गांव में, आ तू तू घर घेरारी बेच के चाहे छी सब परिवार विदेश जाओ, सब परिवार विदेश जाओ रे। अरे पापा, विदेश नहीं जाती तो क्या करती, क्या करती? यही टूटा फूटा झोपड़ी, ये टूटा फूटा मकान में रहती मेरी वाइफ, इसी टूटा फूटा मकान में रहती। वाह बेटा वाह वाह, बहुत बढ़िया सोच, बहुत नीक बात तू कह रहल छे। शायद वो दिन बिसरै छे बेटा, वो दिन बिसरै छे तू। अरे इहे झोपड़पट्टी में तू रह के एते बड़ा भेले हन, इहे थाल खींच में रह के एते बड़ा भेले, आ तब जाके ज्ञानगर भेले, तब जे गेला तू विदेश बेटा। अब विदेश जाते मात्र तू ई गांव घर भूल गेला। डैडी, शायद आप विदेशों के बारे में आप नहीं जानते। अरे विदेशों में तो बड़ा बड़ा बिल्डिंग, बड़ा बड़ा जो है फ्लैट होते हैं, हैं? वहां तो रात में भी दिन दिखता है, चकाचौंध लगता है, बड़ा बड़ा लाइट लगा रहता है, बड़ा बड़ा बिजली लगा रहता है, हैं? एसी रूम होती है वहां पर, वहां जो है फ्रिज होती है। यहाँ लगा हुआ है, घर में लगा हुआ है एसी फ्रिज। इसीलिए तो चाहती है कि मेरी पत्नी, मेरी वाइफ वहां एसी का हवा खाए, कूलर का हवा खाए, फ्रिज का पानी पिए और फ्लैट में आराम करे। रे बेटा रे, हम अखन तो कलेप कलेप के तोरा सब विनती करे छियो, हाथ जोड़े छियो, एहन काज तू नहीं कर जे हमरा लक्ष्मी सनक पुतहु के तू घर से लऽ जो विदेश। एहन काज कखनो नहीं कर। डैडी, इतना ही बात नहीं, मैं तो चाहती कि बुर्ज खलीफा के सामने में जमीन लेकर के और बड़ा सा फ्लैट खड़ा करूंगी, उसमें आप और ये हमारी जो है क्या कहते हैं मॉम, आप और मेरी वाइफ सब रहेगी आराम से। वहीं पर चलते हैं हम लोग। बउआ, जे खर्चा तू करबे ओतऽ जाकऽ बुर्ज खलीफा लग जमीन लेबे, घर बनेबे, उ तू ओतै बना, ओतै सब परिवार रह। अरे विदेश में की छै? कुछ नहीं छै, कुछ नहीं छै। आइ तू तो चल जेबी विदेश, लेकिन हम दुनू प्राणी रहब। अगर हम दुनू प्राणी मरो जाइ छी तो तू देख नहीं पेबे बेटा, देख नहीं पेबे, कियाकि ओते देर गांव समाज के लोग सब रहिए नहीं दैये। तुरंत जाकर हमरा दाह संस्कार कऽ दे, एगो ऊको जे देबे हमरा सेहो नहि दऽ पेबे तू बेटा, सेहो नहि दऽ पेबे। ताहि दुआरे कहै छियौ कि ओतै कोनो रोजगार कर, कोनो काम काज गाँवे में कर, आ गाँवे में रह सब परिवार, विदेश नहीं जो बेटा, नहीं जो। सही कहै छथिन बाबूजी, सही कहै छथिन माय और बाबूजी। अहाँ गाँवे में रहू, गाँवे में कोई काम धंधा करू। और बात रहले विदेश के, अहाँ विदेश विदेश कर रहल छियै। अगर विदेश जी का बड़का लाइट अहाँ अगर अतऽ लगेबै, एहि घर में लगेबै, तऽ इहो घर रोशनी से भरि जेतै। अहाँ मेहनत कऽ कऽ पैसा कमा कऽ अगर बड़का बिल्डिंग बनेबै तऽ इहो विदेश लगतै, इहो विदेश लगतै। ताहि दुआरे कहै छी माय बाबूजी के बात मान लो और अपने धरती, अपने मिट्टी, अपने पानी में रहो। अपन मिथिला के छोड़ कऽ कतहु नहि जाओ, नहि कतहु जाओ। अपन संस्कार नहि बिसरू, नहि बिसरू। देख लियौ माय ठीक बाबूजी है। के कते कलेप रहल छथिन, कनिको माया नहि लगैया अहाँके, कनिको माया नहि लगैया। अरे सही कहै छथिन बाबूजी, अगर हिनका दुनू में से केकरो कुछ भऽ जेतै तऽ की अहाँ आबऽ सकबै? जे माता पिता अहाँके जन्म देलखिन हुनका अहाँ एगो नहि दिअ सकबै, नहि दिअ सकबै अहाँ, तऽ की फायदा एहन विदेश रहनाइ के, की फायदा? हम तऽ नहि जायब, अगर अहाँके जायके तऽ अहाँ जाउ, नहीं जाओ हम। ठीक है, ठीक है, जिसमें आपकी खुशी। आप चाहती हैं कि मैं विदेश विदेश नहीं जाऊं तो तो यहीं पर रहूंगी मैं। डैडी नहीं रोइए, आप नहीं रोइए। जिसमें आपकी खुशी होगी मैं वही काम करूंगा। नहीं जाऊंगा विदेश, नहीं जाऊंगा, नहीं जाऊंगा विदेश। बाप गोर लागते हैं आपको, गोर लागते हैं। आज के बाद मैं विदेश का नाम भी नहीं लूंगी, घर पर रही रहूंगी, आपकी आंखों के सामने रहूंगी, यही कमाऊंगी, यही खाऊंगी और खेतों में जाके धान रोपूंगी। सच में? हाँ। खेत में धान रोपी ही बउआ। लेकिन की लेकिन? एक शर्त है मेरा। शर्त? हाँ। की शर्त बउआ, की शर्त? शर्त ये है कि जितना अपना खेत है ना धान वाला, उस सब खेती में हम दोनों प्राणी जाके धान रोपेंगे। ये सुन लिए, ये की बात बाजलखिन बउआ? ये आ देखियो ये। हम तो कहली कथी शर्त रखते। हम त हमरा त जिया घबरा गेल छल। हमरा अपन डर भऽ गेल सखी, की से शर्त आब रखते? कोन शर्त हमर बेटा राखैया? लेकिन देखियो कते खुशखबरी के बात कहलकै। आब खुशी के कते बात खुशखबरी के बात कहलकै। हैं, दर्शक बंधु, अहाँ सब की देखै छी? हैं, अरे हमर बेटा तऽ आब समझ गेलै, लेकिन अहाँ सब समझ जाउ। अहाँ सब जे कहै छियै बाहरे परदेशमे हम रहब सब परिवार, गाँव घरके जते जर जमीन है सबटा बेच बाजि के ओतहि रहब, एहन काम कखनो नहि करब, कखनो नहि करब। किएकि आइ काल्हिके समाजमे देखै छियै लोक सब घरमे ताला मारि दै है कन, कोइ बाजारमे रहल, कोइ दिल्लीमे रहल, कोइ बम्बईमे रहल, कोइ विदेशमे रहल। एना नहि करू, नहि करू यौ। जतऽ जन्मभूमि है ओतहि रहल करू, रहल करू ओतहि। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, हमर बेटा तऽ समझ गेल, लेकिन अहूँ सब समझ जाउ। जेहन हमर बेटा गलती करै लए जाइ छल, ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब।